अहाँ सभक प्रश्न सहीमे बहुत उत्तम प्रश्न छै, समाज उपयोगी छै। सहीमे देखल जाय तऽ आइसँ लगभग 326 वर्ष पहिले। नमस्कार मिथिला, हम संतोष अहाँ सबके स्वागत करै छी अपनेके चैनल मिथिला नगरमे। और आइ हमसब एनाहिते घुमैत फिरैत आयल छलहुँ कतहु, तऽ इम्हर चाहलहुँ जे किछु अहाँ सबके देखा दी। हमसब आयल छी आइ गंगापुरके जे छै से चेतन धाममे आयल छी। ई खास तौरसँ भेलवा टोलमे छै। संगे जे आयल छथि मिता सब, हमर चंदन जी आयल छथि आ पवन जी संगे सेहो आयल छथि। तऽ सोचलहुँ किछु ने किछु वीडियो अहाँ सबके जे समक्ष प्रस्तुत कयल जाय, जाहिमे अहाँके सुन्दर नीक लागत अहाँके। और तऽ हम जे छै आब अहाँके मिलायब हम अपन मित्र पवन जीसँ। पवन जी कनि एम्हर गेलथि हन, बजबै छी। पवन जी एम्हर आउ, आउ आउ आउ। देखियौ। नमस्कार मिथिला, मिथिला नगरमे स्वागत अछि। हम मिता सब सने घुमै लए आयल छलहुँ तऽ हमरा वीडियोके माध्यमसँ अहाँ सबके भेंट करेलथि। हम नमस्कार करै छी अहाँ सबके, मितो सबके। आओर एहि प्रणामी मन्दिर चेतन धाम गंगापुरमे आयल छी। ओतऽ जन्माष्टमी जे होइ छै बहुत भव्य मेला होइ छै। अहाँ सबके यदि मौका मिले तऽ जन्माष्टमीमे आबि कऽ एक बेर एतऽ देखियौ मेला, जेकि बहुत ही सुन्दर होइ छै आओर सुहावन लागै छै। ई सावनमे लागै छै मेला आओर जन्माष्टमीमे रहै छै। तऽ आउ हम किछु अपन चन्दनो जीसँ कहब कि अपन ई मन्दिरके विशेषता जे छै से बता दी। आब चंदन जी के बारी एलै, तहन चंदन जी के बजा। चंदन जी आओ। चंदन जी से देखियौ, चंदन जी ये देखियौ। नमस्कार मिथिला। नमस्कार नमस्कार। तऽ हमसभ अहिना घुमैके लेल आयल छलहुँ तऽ सोचलहुँ कि अहाँ सबके बीचमे जे छै से ई बातके शेयर कयल जाय जे कि एतऽ बहुत ही भव्य मेला लागि रहल छै आओर प्रत्येक साल लगै छै। तऽ अहाँ सब अगर नजदीकके छी या जे भी व्यक्ति आबि सकै छी तऽ ओ जरूर एक बेर पधारी आओर एतुका मेलाके आनन्द ली। बाँकी हम किछु कहऽ चाहब दोस्त, कनि पोखरिके जे छै दृश्य अहाँ सेहो देखा दियौ। आओर पोखरिके बारेमे अहाँके जरूर जरूर जरूर। पोखरिके बारेमे अहाँके हम कहऽ चाहब जे पोखरिमे हमसब जहन छोट सन छलहुँ, बचपनमे आबै छलहुँ मेला देखैके लेल, तऽ एहिमे बहुत बड़ा बड़ा माछ रहै छलै आओर मछलीके जे छै से उङ्गरी मोटा मोटा जे छै से सोना नाकमे रहै छलै आओर देखैमे एतेक सुन्दर लगै छलै तकर जवाब नहि छै। खैर ओ चीज तऽ विलुप्त भऽ गेलै हन। फिलहाल जे भी एखन एतऽ छै ओ चीज अहाँ सबके बीचमे देखायल जेतै। आओर बाँकी आउ अहाँ सबके देखाबै छी। अहाँ सबके मन्दिरके जे छै से दर्शन सेहो करबाबै छी हमसब। आओर देखियौ अहाँ सब आओर कमेंटमे बतायब कि केना की मन्दिर लगल एतुका। आउ। राधा कृष्ण जी के यहाँ मंदिर छै, देख लियौ अपने सब। और हम तऽ फेर दोबारा कहऽ चाहब जे अपने सब जे छै से एक बेर मेलामे जे छै से जरूर अबियौ आओर एतुका आनन्द लियौ। एतुका मेला देखैवला लागै छै। बहुत नीक जगह अछि। आओर देखियौ कते शान्ति छै, मोन शान्त भऽ जाइ छै, खुश भऽ जाइ छै। बाँकी एतुका जे पुजारी छथि हुनकासँ किछु बात करब, एकर इतिहासके बारेमे जानब। आओर दोसर सेहो देखा दियौ। ई तपोश्री परमहंस श्री चेतन दास जी महाराज छथि। किछु दर्शन करेलहुँ आओर अहाँ सबके जे छै से किछु आओर हम चीज दर्शन करा दै छी। तकर बाद जे छै से महाराज जीसँ सेहो किछु अहाँ सबसँ जे गप रहतै से करबै। अहाँ सब समक्ष सबटा राखल जेतै वीडियो। आओर किछु आओर बढ़िआँ सन चीज सब देखबै छी जे कलाकृति छै से। एकटा गप छै कि संध्या 6:30 बजेसँ जे छै से पूजा अर्चना चालू भऽ जाइ छै। जिनका भी पूजा अर्चनामे भाग लेबाक हुए तऽ अहाँ 6 बजे तक एतऽ आबि सकै छी। भजन कीर्तन सेहो होइ छै, बड़ सुन्दर लागत। सुबहके सेहो होइ छै आओर शामके सेहो होइ छै 6 बजेसँ लऽ कऽ। किछु दीवारमे जे छै से अहाँके सेहो देखायब जे कतेक सुन्दर कलाकृति छै एतऽ। चन्दन से कहबनि जे किछु आओर किछु बताबैके लेल। एतुका जे पुजारी छथि हुनकासँ पूछै छियै जे एतुका इतिहास की छै, की केना की छै। आ हुनकेसँ जानकारी लै छी। बाँकी कलाकृति जे छै से ओ हम अहाँके देखा दऽ रहल छी। ओहिके बाद जे छै से पुजारीजीसँ मिलबै छी अहाँके हम। आउ अपने लोकके किछु ऊपरके दृश्य सेहो देखाबै छी, संगे किछु नीक व्यू हेतै, नीक दृश्य हेतै। आउ संगे सब केओ। सुन्दर लागि रहल छै। एकरे कहल जाइ छै मिथिलाके धरोहर की दोस्त? जी जी बिल्कुल। मन्दिरके दर्शन सेहो करवा देलहुँ अपनेके, ऊपरसँ किछु व्यू जे छै सेहो देखा देलक चंदन जी। बड़ सुन्दर छै, आनन्द आबि जायत जेबै तऽ अहाँसभ। शान्ति जगह छै, शान्ति भेटत, प्रेम तऽ भेटबे करत। ओ मिथिलाके जे छै से हर जगह छै। हमरा तरफसँ कनि हिनका सबके पोखरिके व्यू देखा दियौ ऊपरसँ। आओर एहिठामसँ देखियौ एहि पोखरिके व्यू। इएह ओ पोखरि छै जाहिमे कुंटलिया मछली सब रहै छलै, जकरा बारेमे हम अहाँके बतेने रहियै एहिसँ पहिले। बाँकी अहाँ सबके जे भी दृश्य छलै ओ तऽ अहाँ सबके दिखाइए देलहुँ। आओर चलू एतुका इतिहासके जे जानैके लेल जे छै से हमसब पंडीजीसँ बात करै छी आओर हुनकेसँ जानै छी कि एतुका जे छै से इतिहास केना की छै। की दोस्त? बिल्कुल बिल्कुल। आउ पहिले आप पंडीजीसँ गप करै छी हम। चलू, जानकारी भेटत अहाँ सबके नीक। पंडीजी, हमसब तऽ मन्दिर देखे लेलहुँ आओर बचपनसँ देखैत आबै छी, आ तऽ केना की जे छै से मेला लगै छै सेहो सब देखते आबि रहल छी। हमरा सबके तऽ बड़ा आनन्द होइए। सङ्गे हम एकटा एक गप अहाँसँ ई पूछै लए चाहै छी जे हमर जे मिथिलावासी छै हुनका जे छै से एहि मन्दिरके इतिहासके बारेमे किछु संक्षेपमे कहियौ, जानकारी दियौ। जी जी, बहुत बढ़िआँ। अहाँ सभक प्रश्न सहीमे बहुत उत्तम प्रश्न छै, समाज उपयोगी छै। सहीमे देखल जाय तऽ आइसँ लगभग 326 वर्ष पहिले चेतन दास जी महापुरुष छलखिन जे एतऽ एलखिन, एहिठाम आबिके तपस्या केलखिन। ओहि समयमे ईसभ बिल्कुल जङ्गल छलै, किछो छलै नहि, जङ्गल। ओहि जङ्गलमे आबिके तपस्या केलखिन, रहलखिन आओर ओहिठाम हुनका परमात्माके साक्षात्कार भेलनि आओर फेर मन्दिरके स्थापना केलखिन। ओहि समयसँ मन्दिरके जे प्रचार प्रसार चलऽ लगलै, समाज उपयोगीके लेल समय पर मेला करनाइ, भण्डारा करनाइ, शिष्य बनेनाइ, ओ सब आइ तक हुनके ओहि परम्परामे चलैत चलैत, जेना चेतन दाजी महाराज जी भेलखिन, हुनका बादमे आत्मा दाजी महाराज भेलखिन, फेर हुनका बादमे श्यामदास जी महाराज भेलखिन, श्यामदास जी महाराजके बादमे सुन्दरदास जी महाराज भेलखिन, फेर अमरदास जी महाराज भेलखिन, अमरदास जी महाराजके बादमे जिनकर अखन दिसंबर महीनामे जे निधन भेलखिन, धाम गमन श्री नंदकिशोर दास जी महाराज, ओही परम्परामे आ ओही परम्परामे आइ हमरो सब समाजसँ मिलके चयन केने छै जी। तऽ आइ हमहूँ लगभग ई उम्मीद रखने छी जे हमरासँ जतेक बनि सकतै हम समाज सेवा करबै। समाजके बीचमे चाहे ज्ञान द्वारा होइ, धन द्वारा होइ, जाहि तरहसँ होइ, समाज सन्तुष्ट रहथिन, ई हमर अधिकतर कर्तव्य बनै छै। बहुत बहुत धन्यवाद अहाँके पंडीजी। ठीक जे एते नीक जानकारी हमरा सबके देलहुँ। बाँकी अहाँ सबके कहब जे कि अपने सब तऽ जानि रहल छियै, मिथिला नगर अपना चैनलके नाम छै, आओर कि अहाँ सब अपन अपन प्रतिक्रिया दियौ जे कि ई वीडियो जे बनेलहुँ हन ओ केहन लागल अहाँ सबके। आओर एहिना हमसब आगे वीडियो बनबैत रहब। तब तकके लेल दिअ हमरा सबके इजाजत। जय मिथिला, जय मैथिली।